मरकुस अध्याय 4। दोसर बेर यीशु फेरो झीलक कात मे लोक सभ के शिक्षा देबऽ लगलाह। हुनका लग ततेक लोक जमा भऽ गेल जे ओ झील मे नाव पर चढ़ि कऽ किनार सँ कनेक हटि कऽ बैसि गेलाह। लोक सभ किनार पर सँ हुनकर शिक्षा सुनैत छल। ओकरा सभ के ओ बहुत बात दृष्टान्त सभक द्वारा सिखबैत छलथिन। एहि बेर उपदेश दैत ओ कहलथिन, सुनू, एक किसान बिया बाउग करबाक लेल गेल। बिया बाउग करैत काल किछु बिया रास्ताक कात मे खसल आ चिड़ै सभ आबि ओकरा खा लेलकैक। किछु बिया पथराह जमीन पर खसल, जतऽ बेसी माटि नहि होयबाक कारणेँ ओ जल्दी जनमि गेल, मुदा रौद लगिते ओ झरकि गेल आ जड़ि नहि पकड़ि सकबाक कारणेँ सुखा गेल। फेर दोसर बिया काँट-कुशक बीच मे खसल, मुदा काँट-कुश बढ़ि कऽ ओकरा दबा देलकैक, तेँ ओहि बिया सँ कोनो फसिल नहि भेलैक। किछु बिया नीक जमीन पर पड़ल। ओ जनमि कऽ फड़ल, फुलायल और फसल देलक, कोनो 30 गुना, कोनो 60 गुना, कोनो 100 गुना। तखन यीशु कहलथिन, जकरा सुनबाक कान छैक से सुनौ। बाद मे जखन यीशु अपन 12 शिष्य आ आरो संगी सभक संग एकान्त मे छलाह, तखन ओ सभ एहि दृष्टान्तक बारे मे हुनका सँ पुछलथिन। यीशु कहलथिन, परमेश्वरक राज्यक रहस्यक ज्ञान अहाँ सबके देल गेल अछि, मुदा जे बाहरक लोक अछि तकरा सभक लेल सब बात दृष्टान्तक रूप मे रहैत छैक, जाहि सँ जहिना लिखल अछि, तकितो ओ सब देखै नहि, सुनितो ओ सब बुझै नहि। एना जँ नहि रहैत तँ ओ सब घूमि कऽ परमेश्वर लग अबैत और क्षमा पबैत। तखन यीशु हुनका सबके कहलथिन, जँ अहाँ सब एहि दृष्टान्तक अर्थ नहि बुझैत छिऐक तऽ आरो दृष्टान्तक अर्थ कोना बुझबैक? बाउग करऽवला परमेश्वरक वचन के बाउग करैत अछि। रस्ताक कात मे खसल बिया जकाँ ओ व्यक्ति अछि जकरा मे परमेश्वरक वचन बाउग कयल गेल छैक, और जखने ओ वचन सुनैत अछि तखने शैतान आबि कऽ ओकरा मे सँ बाउग कयल गेल वचन निकालि कऽ लऽ जाइत छैक। तहिना दोसर आदमी ओहि बिया जकाँ अछि जे पथराह जमीन पर बाउग कयल गेल अछि। ई सब परमेश्वर के वचन सुनि कऽ अपार आनंदक संग तुरत ओकरा स्वीकार करैत अछि, मुदा ओ वचन ओकरा मे जड़ नहि पकड़ैत छैक और तैं कनेके काल तक अस्थिर रहैत अछि। जखन वचनक कारणे ओकरा कष्ट और अत्याचार सहबाक स्थिति अबैत छैक, तखन ओ सब तुरत विश्वास के छोड़ि दैत अछि। फेर दोसर आदमी ओहि बिया जकाँ अछि जे काँट कुशक बीच खसल। ई सब वचन तऽ सुनैत अछि, मुदा एहि संसारक चिन्ता, धनक मोह माया आ आरो चीजक लालसा हृदय मे आबि कऽ वचन के दबा दैत छैक और ओ वचन ओकरा जीवन मे कोनो फल नहि दैत अछि। नीक जमीन मे बाउग कयल गेल बिया जकाँ ओ सब अछि जे वचन के सुनि कऽ ओकरा स्वीकार करैत अछि और फड़ि फुला कऽ फसल दैत अछि, केओ 30 गुना, केओ 60 गुना, केओ 100 गुना।